ई दुनू के ओतऽ लऽ जाउ तऽ काल्हि ओहि दिन उएह गड़बड़ा गेलै तऽ ई दुनू के ओतै ओतऽ दियौ पातर के। ई दुनू आगे वाला नहि ओ ठीक छै, ई दुनू के लऽ हाँ लाइन में सब उजरल फुजरल। हाँ हाँ एकरा और सबटा मटकुरी करब और नहीं नहीं एकरा मटकुरी किया मुंह पर धो देली। हाँ पत्ता के घिच ने पत्ता का आरो हाँ एतऽ आरो आरो हाँ रुकू। अगरबत्ती एहिके बाद 1 मिनट अगरबत्ती अगरबत्ती के जे छै से ओतऽ दियौ। हाँ ओतऽ ओते ओते दूगो दूगो एहि बीच में दूगो एतऽ दूगो दियौ। हाँ एक मिनट बीच में चाहे मूड़ी सब सब कैमरा में ना ना कर चलिए। हाँ अथी बुढ़िया कतऽ गेलै रे सुमन नहीं रे बुढ़िया चल ओतऽ जइयो कोनटा में। हां बुढ़िया है कैमरा लाओ मोबाइल अहाँ के कहि देलहुँ जे बेटा या ओकरा जे छै पूरा पागलपन जकाँ रहैए। अहाँ से अहाँ सब साथे सरो जाउ ने उम्हर फोटो खींच कैसे फोटो उठो आई कोना में ना यही कोना में फोटो नुका के देखै छौ ड्रम के पीछे जाउ ने तुलसी चौरा में से नुका के देखै। राधिका दीदी फोटो के वीडियो ए बुढ़वा कहाँ गेलै? वीडियो बुढ़िया ने ओकरा नु सहित करै ओकरा सिंगल रख के मोबाइल के अहाँ जे छै से एतऽ रखू। कैमरा में इसको गाली से कहाँ गेलै उ लड़की है? अहाँ नहीं रहबै? उजरा वाला शर्ट पहिर के आइए ना। नहीं नहीं उजरा उ तऽ शर्ट बाद के बात छै। जूता खोल लिअ अहाँ ओतऽ बैसल रहियौ। जितिया पाबनि होइ छै तऽ अनेरो बैसल रहै छै ने 5 गो 7 गो। सीन अखन थोड़े चलि रहल तऽ थंबनेल चलि रहल छै की छै नहि छै ओ तऽ बात के बात छै। ओतऽ रहियौ बैसल ओकरा पीछे एतऽ एतऽ हिनका पाँजरमे। हाँ पाँजरमे उएह पर ओहि पर ऊपरमे बैसू ने। बैस जाउ इमोशनल। हाँ पैर उम्हरे रखियौ पैर उम्हरे राखू। हाँ ओना नहि ई कथी फोटो थोड़े घिचबै लए बैसल यऽ इमोशनल छै ने यहाँ पे। भाभी के मतलब सहारा दऽ रहल छियै हुनका। हाँ झुकि कऽ ओना कथी लए अहाँ फोर्मेलिटी पूरा करै छियै? रहियौ ने। हाँ मुस्कुराना कनिको नहि रहतै कनिते सब आदमीके कनिते फेर एना कथी लए हाथ करै छियै? बुढ़िया और कनि आगे नहीं गई बुढ़िया और निकल पहिले अथी से कहाँ गेलै ओ निकरल नहि छै? अच्छा चल ठीक छै ठीक छै। हाँ रे कनि कनि अथी पीछे वाली आप सीन खराब कर रहे हैं। आपका स्माइल है पूरा फेस पे स्माइल नहीं रोते हुए बेटा मर गया है ना। एक मिनट पूरा दिया निकलै छै ने कात कथी धुआं धुआं जतऽ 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 रुकल ने हे एकरा एतऽ दऽ फोटो घिचाइए। बढ़िआँ के देखल दै छी जे दिन के। हाँ आब 4 मिनट के बाद है ओतऽ मुँह पर इएह आबि रहल यऽ सीन। हाँ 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 एतऽ दियौ जे उम्हर जाय दियौ। कौन कौन ओना नहि मतलब चेहरा के रिएक्शन आवाज थोड़े एतै फोटो में। हाँ चलू रेडी। हाँ बता ही देता हूँ कनि और चेहरा ये ओकरा शादी के ठीक कर ऊपर में नहीं ओकरा कहै छै कोबी के। हाँ चलू रेडी। दर्शन पीछे पीछे भागला है ओते ज्यादा है मार पहिना एते ज्यादा ई करबै तऽ माथा पर लकीर अबै छै नॉर्मल मोड़। और कनि कनियो ने हल्का कनियो देखबे घिचे कनियो ने। हम पता है ऐसे आइए ना पूरा खींचे ये कोन चीज कहाँ आबि रहल है ना ओकरे तरफ खूब कनियो मतलब एक्सप्रेशन कहाँ आके आबै चेहरे के। हाँ ओने पकड़ जेना कनियो जेना नहीं होइ छै। कैमरामैन फोकस फोटो